आइ एकटा एहन विषय पर गप करब जे भारतमे राजनीतिके केन्द्रमे रहल अछि, धर्मक केन्द्रमे रहल अछि। हालाँकि ई विषय आदरणीय होयबाक संग संवेदनशील सेहो अछि आ इहो जे सत्ता आ सत्ताक अगल-बगल घुमैत संस्थान सभक हेतु सेहो बेस महत्वपूर्ण सेहो आ आब तऽ विपक्षक हेतु सेहो। नमस्कार, हमर नाम अछि कुंजन श्री, अहाँ सब देख रहल छी मिथिला चैप्टरक साप्ताहिक शो समय संदर्भ। एहि शो मे हमरा लोकनि गप करैत छी एखनुक समय सँ संदर्भित मुद्दा पर विथ फैक्ट्स एंड फिगर। आइ गप करब गाय पर। भारतमे गायके इतिहास, एकर महत्व आ एकर विभिन्न प्रजातिक संग-संग सनातन धर्मावलम्बी सभमे एकर प्रगाढ़ महत्ता, आस्था, पवित्रता आदि पर विस्तारसँ चर्च करब। संगहि इहो जनतब दी अपने लोकनिकेँ जे ई सभ बात अपने सभक सोझाँ रखैत एखनुक सन्दर्भमे गाय पर कोनो भी राजनीतिक टीका-टिप्पणी भऽ जाइक वा लागए तऽ से हमर अभीष्ट नहि मानल जाए। हमरा सभक उद्देश्य तथ्य आ तर्कसंगत जानकारी मात्र बिलहब थिक। एना मानल जाइत अछि जे भारत कृषि प्रधान देश होयबाक कारणे गाय भारतीय अर्थव्यवस्थाक एकटा महत्वपूर्ण अंग थिक। मुदा एहिसँ इतर हिन्दू धर्म मने सनातन धर्ममे गायक महत्व आध्यात्मिक, धार्मिक आ चिकित्सीय सेहो अछि। हिन्दीक एकटा वेबसाइट वेब दुनियाक तथ्यक मानी तऽ स्वामी दयानन्द सरस्वतीक कथनानुसार गाय अपन जीवनकालमे 4,10,440 मनुष्यक हेतु एक समयक भोजन जुटबैत अछि। एहि वेबसाइट वेब दुनियाक शोधानुसार आइसँ लगभग 9500 वर्ष पूर्व गुरु वशिष्ठ गायक कुलक विस्तार कयलनि आ वएह गायक नव प्रजाति सब सेहो बनेलनि। तहिया गायक 8सँ 10 टा मात्र नस्ल होइत छल जकर नाम कामधेनु, कपिला, देविनी, नन्दिनी, भामा आदि छल। कामधेनुक लेल गुरु वशिष्ठसँ विश्वामित्र सहित कतेको अन्य राजाक युद्ध प्रसिद्ध अछि। मुदा ओ कामधेनु गाय ककरो नहि देलनि। गायक एहि झगड़ामे गुरु वशिष्ठके 100 पुत्र मारल गेल रहनि। खैर, गायक इतिहास एतेक पुरान अछि जे एक बेरमे सभटा समेटि सकब मुश्किल अछि। मुदा आब भारत देशमे, मने अपन देशमे, गायक महत्ता आ एकर उपयोगिताक संग-संग किछु महत्वपूर्ण जानकारी सेहो सोझाँ रखैत छी। किछु बरख पहिनेक डेटाक अनुसार भारतमे कुल जनसंख्याक लगभग 78% जनसंख्या हिन्दू धर्मक अछि। मने सनातन धर्मक अछि। लगभग सभ सनातन धर्मके मानऽवला वा हिन्दू धर्मके मानऽवला वा हुनक परिवार गायके पवित्र आ देवता जकाँ मानैत अछि। संगे गाय जैन आ बुद्ध धर्ममे सेहो एकटा पवित्र जानवर जकाँ अछि। गायक पवित्र महत्व मात्र भारते तक सीमित नहि अछि अपितु दुनियाक कतेको अलग-अलग देशमे सेहो गाय ओतबे पवित्र आ महत्वपूर्ण पशु मानल जाइत अछि। उदाहरण स्वरूप उरुग्वे एकटा एहन देश अछि जतहुक आबादी 35 लाख अछि, मुदा गायक संख्या 1 करोड़ 35 लाखसँ बेसी अछि। संगे विश्वक ओहन देश जतय जैन आ बुद्ध धर्मक विस्तार अछि, ओहो गायक सेवा आ पूजा करैत अछि। जनतब हुए जे भारतमे 37 तरहक देसी गायक ब्रीड अछि, जाहिमे साहिवाल, गीर, रेड सिंधी, धरपारकर आ राठी सबसँ बेसी दुधारू गाय सभमे सँ अबैत अछि। शेष अन्य आ कम दूध देबयवला आ किछु जंगली गाय सभ सेहो लिस्टमे अछि। साहिवाल जाति साहिवाल गायक मूल स्थान पाकिस्तानमे अछि। एहि प्रजातिक गाय सभक माथ चौड़ा आ उभरल उभरल होइत अछि, सिंघ छोट आ मोट आ माथ मध्यम आकारक होइत अछि। भारतमे ई राजस्थानक बीकानेर, श्रीगंगानगर, पंजाबमे मांटगुमरी जिला आ रावी नदीक लगपासक लैलपुर, लोधरान, गंदीवार आदि सभ स्थानमे भेटैत अछि। ई भारतमे कतहु रहि सकैत अछि। संतानोत्पत्तिक बाद ई लगभग 10 महीना तक दूध दैत अछि। दूधक परिमाण प्रतिदिन 10 सँ 20 लीटर होइत अछि। एहि गायक दूधमे मक्खनक अंश पर्याप्त मात्रामे होइत अछि। एकरा दूधमे वसा 4% सँ 6% तक पायल जाइत अछि। सिंधी गाय एहि गायक मुख्य स्थान सिंघक कोहिस्तान क्षेत्र अछि। बलूचिस्तानक कैलस बेला इलाका सेहो एहि गायक हेतु प्रसिद्ध अछि। एहि गायक रंग बदामी आ गेहुआ, शरीर लम्बा आ चमड़ा मोट होइत अछि। ई दोसर जलवायुमे सेहो रहि सकैत अछि आ एकरामे रोगसँ लड़बाक अद्भुत शक्ति होइत अछि। संतानोत्पत्तिक बाद ई लगभग 300 दिनक भीतरमे 2000सँ बेसी लीटर दूध दैत अछि। कांकरेज कच्छक छोटी खाड़ीसँ दक्षिण-पूर्वक भूभाग अर्थात सिंधक दक्षिण-पश्चिमसँ अहमदाबाद आ रधनपुरा धरिक प्रदेश कांकरेज गायक मूल स्थान अछि। ओना ई काठियावाड़, बड़ौदा आ सूरतमे सेहो भेटैत अछि। ई सर्वांगी जातिक गाय अछि आ एकर मांग विदेशमे सेहो होइत अछि। एकर रंग रुपहला भूरा, लोहिया भूरा वा कारी होइत अछि। टांगमे कारी चिन्ह आ खुरक ऊपरी भाग सेहो कारी होइत अछि। केंद्रीय गोवंश अनुसंधान संस्थानमे गाय पर शोध करयवला वैज्ञानिक सभक अनुसार कांकरेज गाय किसानक आमदनी कतेको गुना बढ़ा सकैत अछि। राजस्थानमे एकरा सांचौरी गायक नामसँ सेहो जानल जाइत अछि। धरपारकर जाति। धरपारकर गाय दुधारू होइत अछि। एकर रंग खाकी, भूरा वा उज्जर होइत अछि। कच्छ, जैसलमेर, जोधपुर, बीकानेर आ सिंधक दक्षिण-पश्चिम रेगिस्तान एकर प्राप्तिक स्थान अछि। एकर खोराक कम होइत अछि। एकर दूध 10 सँ 16 लीटर प्रतिदिन होइत अछि। राठी गाय। एहि गायक मूल स्थान राजस्थानक बीकानेर श्रीगंगानगर अछि। ई लाल, उज्जर, कारी उज्जर, लाल, भूरी, कारी आदि कतेको रंगक होइत अछि। ई खाइत कम आ दूध बेसी दैत अछि। ई रोजिना 10 सँ 20 लीटर तक दूध दैत अछि। एहि पर पशु विश्वविद्यालय बीकानेर राजस्थानमे रिसर्च सेहो खूब भेल अछि। एकर सभसँ पैघ विशेषता अछि जे ई स्वयंके भारतक कोनो कोनमे रहबा जोग स्वयं बना लैत अछि। गिर गाय। ई प्रतिदिन 30 लीटर वा एहिसँ अधिक दूध दैत अछि। एकर मूल स्थान काठियावाड़क गिर जंगल अछि। राजस्थानमे रैंडा आ अजमेरीक नामसँ सेहो जानल जाइत अछि। केंद्रीय गोवंश अनुसंधान संस्थानमे गाय पर शोध करयवला वैज्ञानिक सभक अनुसार गिर गाय किसानक आमदनी कतेको गुना बढ़ा सकबाक क्षमता रखैत अछि। हिमालयन रीजनमे एकटा गाय पायल जाइत अछि जकर नाम थिक चौरी गाय। लोकक मानब अछि जे एहि गायक खूनसँ मनुष्यक काया निरोग होइत अछि, कारण जे ई गाय जाहिठाम पाओल जाइत अछि से क्षेत्र आयुर्वेदिक औषधिक क्षेत्र अछि। अहाँ लोकनि जनैत छी जे देशी आ जर्सी गायमे अन्तर होइत अछि। जर्सी गायक दूधसँ कतेको बीमारी होइत अछि। सभसँ भयंकर बीमारी कैंसर जर्सी गायक दूधसँ होइत अछि। मने इहो एकटा कारण अछि कैंसरके। मुदा देशी गायक दूध कैंसरक रामबाण इलाज होइत अछि। देशी गायक दूध आ घीक सेवनसँ कैंसरक मरीज धीरे-धीरे स्वस्थ भऽ जाइत छथि। दूध जकाँ ओकर मूत्र सेहो बहुत शुद्ध होइत छैक। मूत्रक सेवन कयलासँ सेहो बहुत रास रोगसँ मुक्ति पाओल जा सकैत छैक। देशी गायक घीसँ कतेको तरहक बीमारी जेना लकवा, दमा, माइग्रेन आ ओहिसँ बेसी गम्भीर बीमारी सभक इलाज सम्भव अछि। दोसर दिस जर्सी गायक दूधक गप करी तऽ ओकर प्रकृति देशी गायक प्रकृतिसँ एकदम विपरीत अछि। यदि बच्चाके मने नवजात वा छोट बच्चाके मात्र जर्सी गायक दूध देल जाइत छैक तऽ ओकर मस्तिष्कक रेशा आलसी आ सुस्त भऽ जाइत छैक। परिणामस्वरूप बच्चाक शारीरिक आ मानसिक विकासक बदलामे विकार शुरू भऽ जाइत छैक। गाय भारतक वरदान रूपमे देल गेल अछि जकर महत्व आब विदेशमे सेहो चिन्हल जानल जा रहल अछि। हमसभ जनैत छी जे गाय एकमात्र जानवर होइत अछि जकर सभ किछु सभक सेवामे अबैत अछि। गायक विभिन्न अवशेषक उपयोग हर चीजमे कयल जाइत छैक जेनाकि खाद, वैदिक रंग, छतक टाइल्स, गायक गोबरक पाउडर, दिया, अगरबत्ती, धूप, गायक मूत्र, कागज, जैविक खाद, बायोगैस संयंत्र, उपला, वर्मी खाद, वैदिक प्लास्टर, गोबर, साबुन, सजावटक सामान, गायक गोबरसँ बनायल लकड़ी, मच्छरक कुंडली, shampoo, toothpaste, face wash, sun cream, shaving cream आदि आदि। अपन देशमे सेहो सरकार गायक प्रति बहुत गम्भीर अछि, राजनीतिक रूपसँ सेहो आ बहुत रास सरकारी योजनाक अन्तर्गत गायक संरक्षण आ ओकर उपयोगिताक लेल प्रगतिशील सेहो अछि। हालमे लागू गोधन योजनाक अन्तर्गत गामक किसानक आमदनी बढ़ेबाक आ गामक साफ-सफाइक लेल पैघ स्तर पर काज भऽ रहल अछि। एतबे नहि, देशी गायक सुरक्षा आ ओकरा लेल काज करयवला बहुत रास संस्था द्वारा आधुनिकताक संग अलग-अलग स्तर पर काज भऽ रहल अछि। अगर हम एहि तरहक किछु एनजीओ आ ट्रस्टक गप्प करी तऽ से एखन अपने लोकनिक स्क्रीन पर अछि। ओना सामान्यतः कहल जाइत अछि जे देशी गाय दैनिक जीवनमे बहुत उपयोगी होइत अछि। एहिसँ पहिने हम अहाँ सभकेँ जनतब दी जे देशी गायक गोबरमे एहन रसायन होइत अछि जे ई हमरा सभक शरीरमे त्वचाक बीमारी यथा पिम्पल्स, खुजली आदिकेँ ठीक कऽ सकैत अछि। हेबनिमे देशी गायक आहारमे बदलावक कारणसँ ओकर गोबरक शुद्धता थोड़ेक नष्ट जरूर भेलैक अछि, मुदा गायक भोजन जँ सामान्य तरीकासँ आ नियमित रूपसँ देल जाय तँ देशी गायक गोबर बहुत कारगर होइत अछि। दोसर, गायक गोबरमे एहि तरहक रसायन नहि बनैत अछि, किएक तँ ओकर नस्ल आ आंतरिक प्रकृति एकरासँ भिन्न होइत अछि, जाहि कारणसँ ओकर गोबरक उपयोग दवाइक रूपमे बहुत हद तक नहि कयल जा सकैत अछि। आधुनिकताक युगमे हमसभ तकनीक आ विज्ञानकेँ नजरअंदाज नहि कऽ सकैत छी। आधुनिक विज्ञानक मानब छै जे सृष्टिक आरम्भमे सभसँ पहिने भूमध्य रेखाक दुनू कात एकटा गरम भूखण्ड उत्पन्न भेल रहए, मने गरम प्रदेश उत्पन्न भेल रहए। भारतीय परम्परामे एकर नाम जम्बूद्वीप कहल जाइत छै। भूमि पर रहयवला सभ स्तनधारी चतुष्पद, जे वैज्ञानिक रूपसँ आम्युलेट मैंगलक नामसँ जानल जाइत अछि, एकर उत्पत्ति एहि जम्बूद्वीप पर भेल छल। एहि तरहे ब्रह्माण्डमे पहिल मनुष्य आ गायक उत्पत्ति सेहो एहि जम्बूद्वीपक भूमि पर भेल छल, एना मानल जाइत अछि। एहि तरहे इहो सिद्ध होइत अछि जे भारतीय गाय विश्वक मूल गायक श्रेणीमे अबैत अछि। ई मूल भारतीय गायक भारत जकाँ गरम क्षेत्रसँ यूरोपक ठण्डा क्षेत्रमे प्रवासक लगभग 8000 साल पहिने मानल जाइत अछि। जीव विज्ञानक अनुसार अमीनो एसिड प्रोलाइन भारतीय गायक 209 तत्वक डीएनए मे 67म स्थान पर भेटैत अछि। एहि गाय सभक ठंडा यूरोपीय देशमे पलायनमे भारतीय गायक डीएनएमे प्रोलाइन अमीनो एसिडक हिस्टीनसँ उत्परिवर्तन सेहो भेल। एहि प्रक्रियाकेँ वैज्ञानिक भाषामे म्यूटेशन कहल जाइत छैक। देसी गायक दूधमे हानिकारक मादक बिख BCM7 नहि होइत अछि। आधुनिक वैज्ञानिक शोधक माध्यमसँ अमेरिकामे ई बात सिद्ध भेल जे सही तरीकासँ पोषण कयल गेल देसी गायक दूध आ दूधसँ बनल उत्पादसँ मानव शरीरमे कोनो तरहक बीमारी नहि उत्पन्न होइत छैक। भारतीय परम्परामे इएह कारणसँ देशी गायक दूधकेँ अमृत कहल जाइत छैक। ओना बहुत गोटेक ई मानब आ कहब छनि जे जँ भारतक डेयरी उद्योग देशी गायक दूधक उत्पादकताक महत्व बुझि जाय तऽ भारत पूरा विश्वक डेयरीक दूधक व्यापारमे सबसँ पैघ दूध निर्यातक देश बनि सकैत अछि। भारत सरकारक एहि शोध लेल आर्थिक सहयोगक प्रोत्साहनसँ भारतक वैज्ञानिक एहि विषय पर शोध कऽ रहल छथि आ निकट भविष्यमे देशी गायक वैज्ञानिक व्याख्या सेहो उपलब्ध भऽ सकैछ। दिल्ली स्थित महर्षि दयानंद गो संवर्धन केंद्रक पहल आ सहभागिता पर किछु भारतीय वैज्ञानिकक व्यक्तिगत उत्साहसँ एहि महत्वपूर्ण शोधके काज शुरू भऽ गेल अछि। थोड़ेक गप करी गायक वैज्ञानिक महत्व आ लाभ पर। एकटा महान रूसी वैज्ञानिक सिवो रेचिक अनुसार गायक दूधमे आणविक विकिरणकेँ रोकबाक क्षमता होइत अछि। गायक गोबरसँ लेपित घर विकिरणक प्रतिरोध करैत अछि। सूर्यक किरणकेँ सोखबाक क्षमता मात्र गायमे होइत अछि। सुवर्णाक्षर गायक दूधमे भेटैत अछि। मानल जाइत अछि जे बहुत रास मानसिक समस्या आ रोग गायक चलबाक आवाजसँ दूर होइत अछि। मद्रासक प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर किंगक अनुसार गायक गोबरमे हैजाक कीटाणुकेँ समाप्त करबाक शक्ति छैक। क्षय रोगक रोगीकेँ जखन गायक गोबरमे राखल जाइत अछि तखन ओकर इलाज गायक गोबर आ गायक मूत्रक गन्धसँ कयल जाइत अछि। ई सिद्ध भेल अछि जे गायक मूत्रमे तांबा होइत अछि जे मनुक्खक शरीरमे प्रवेश करैत देरी एकटा एहन धातुमे परिवर्तित भऽ जाइत अछि जाहिमे रोग प्रतिरोधक क्षमता होइत अछि। गायकेँ पृथ्वीक सबसँ पैघ वैद्यराज सेहो मानल जाइत अछि। गायक किछु धार्मिक महत्व सेहो एहि देशमे वा सनातन धर्मावलम्बी लोकसभ एकरा मानैत छथि। जेनाकि कहल जाइत अछि जे माँ शब्दक उत्पत्ति सेहो गोवंशसँ भेल अछि। गायक पूजा कऽ कऽ सभ कामनाक पूर्ति होइत अछि एना बहुत लोकक मानब छनि। कहल जाइत अछि जे ब्रह्मा, विष्णु, महेश गायक सिंहमे निवास करैत छथि। इहो धार्मिक लोकक मानब छनि। गायक साँस सभ पाप दूर करैत अछि, गोमूत्र लाभकारी होइत अछि। ई सभ धार्मिक व्यक्ति आ सनातन धर्मावलम्बी लोकक व्यक्तिगत मानब छनि। ओना ई सब बात मात्र धार्मिक महत्व आ आस्था पर केंद्रित अछि। एकर वैज्ञानिक प्रमाण भऽ सकैत अछि जे भविष्यमे उपलब्ध हुए। विदा होबयसँ पहिने अहाँ सभक हेतु ई सूचना जे एहि एपिसोडक स्क्रिप्ट लिखलनि अछि विकास चौहान, कैमरा छलनि विशालक आ एडिट कयलनि अछि संजीव बिट्टू। अहाँ सबके की लगैत अछि से नीचा कमेंट बॉक्समे लिख पठाबी। अगिला एपिसोडमे पुनः भेंट होइत अछि कोनो समय संदर्भित विषयक संग। ता धरि वीडियोके लाइक आ शेयर करी आ मिथिला चैप्टर चैनलके सब्सक्राइब करी। धन्यवाद, नमस्कार।